जलेटा चलै छै धुक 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 आ भुजिया रोटी खेबै हम पुक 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 ने। की भेलो रे? भुजिया रोटी बड़ सुन्दर लागल, एगो और रोटी दे ना। हाय, जलखै जलखै नहि होइ छै ने रे। हैया भात सब्जी बनै छौ तऽ खइहे। नीक लागल हमरा। हाँ, तू खाय ला बैठे छी तऽ अहिना बुझबे ने करै छी जे जलखै की होइ छै। खाना भरि दिन के खाना एके बेर खा ले। भुजिया रोटी हम खेबै भोरे भोरे, करे पुक पुक, करे पुक पुक। कनिया, ई कथी जे छै से हौरन आबै छै, हौरन के आवाज आबि रहल छै। गाड़ी जाते थे कोनो रास्ता पर। हाँ, सही कहै छियै हम। आहा। रे चुनालाल। की भेलौ? चल देखी तऽ। जो, हम नहीं देबो जो। देखियो ने बौआ, कनी देख के आइयो ने। एते तो चलियो ना भौजी आहे। बहुते सीटी दऽ रहल छै, गाड़ी के आवाज आबि रहल छै रे। हम केना जइबै? गेट पर देखी कऽ तऽ। ए भौजी के भेजी, हम नहीं देबो। देखियो माय, हम केना जइयै? लोक सब होतै तऽ की कहतै? रे, केना के जेतै लै कनिया मनिया? हां, अपन जो त तू अपने चल जाना उठ के। बौआ छी, जाओ ना जाओ। आज बुता जेतै, जो ने दौड़ कऽ। धिया पुता बड़ बत कटहा छै छोड़बा। देखे जइयै। हाँ, जो। हम तो शादी में गाड़ी चारि चक्का हम लेबै आ गाड़ी पर बैसी के हॉर्न दबे, हॉर्न पुक पुक, हॉर्न पुक पुक, हॉर्न पुक पुक। के कोन गाड़ी वाला है से नहीं जानता, कहीं से हॉर्न के पुक पुक के नहीं हाकन हमरे जका। हो गाड़ी में के था हो? हो गाड़ी खोला। रे चुना लाल, हम तोर भैया। भैया तू? हाँ। गाड़ी खरीदलक हो? अरे गाड़ी नहीं, पर हम शादी कर लेलियो हन। शादी कर लेला? हाँ। शादी कर लेल? हाँ। हाँ, अरे के तोर भौजी। कहाँ? हैया हैया रे। ए, हमरो घुसे दे। हे। रे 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 चुना लाल, की करे छा? की भेला, की भेला? अरे मैं के कहीगा ना कि परीक्षण करते गन, जल्दी बुला के लगे आगन मैं के। मैं के बजैये? हाँ हाँ। हो पहले बाराती हम जबे ना, हमरो जाते ना। अरे बाराती अब जाए के जरूरत नहीं हो। हम लोकनिया जबे, हम लोकनिया। अरे बियाह भ गेलै। बियाह भ गेलै? हाँ। हमरा पता हो न चलले गांव में डीजे कहाँ बजले हैं? गांव में डीजे न बजले, हम नाचो न करिए आ हम लोकनिया के तैयारियों न करिए हैं। नबका अंगा पेरबे तब ना हैं? अरे छोड़ ना उ सब, जल्दी से माई के बुला के लगे आ ना, परीक्षण करते। देख ला। रे चुनाला, अरे कथी राते उताहुल हो छा रे? भैया हो। हाँ बोल ना। ये छोरी तोहर कन्या? हाँ। अरे छोरी नहीं कही, तोहर भौजी लगतो। भौजी तो हम कहाँ गए बराती हो? अब बराती उराती जाके जरूरत नहीं है, अब हम तो डायरेक्ट बिहाय कऽ के लऽ एलियै। हम जाइ छी तब तऽ माय के कहि देबै, हमरा बरातियो ने लोग आयल। हम जाइ छी माय के कहबै। ए, माय, माय गई, गई माय, गई, सुन ना गई। ए, बौआ, की भेल? जा, भौजी है ई तऽ, माय कहाँ है? माय, माय गई। अरे, गई माय। हैया छौ रे। देखी, एनिया, एनिया पहिले, एनिया। की? गई, माय जुलुम भऽ गेलो गई। रे कथी जुलुम भले? केकरा की भऽ गेलै जे तू एना बोल रहल गई, जे सोचने छलै, जे सपना देखने छलै, सबटा जुलुम भऽ गेलो, जुलुम भऽ गेलो, सब चौपट भऽ गेलो तोरा। रे खोल के बता ने रे टुनकी बाजे, की भेलै? ले सुन ने। तो कथी भेलै रे बौआ, खोल के बता हमरा ने सुना। अरे बैंड बराती घोड़ा गाड़ी किछ नहीं यहाँ से जाई, बैंड बराती घोड़ा गाड़ी किछ नहीं यहाँ से जाई। रे की बाज रहल छी तू? ये आइ रे? माई बाज ने रे बौआ। ओ भैया लौका एलौगे। कथी रे? ओ भैया लौका एलौगे, घर में कुमार भाऊ जाई। भैया लौका एलौगे, घर में कुमार भाऊ जाई। रे ई की बाज रहल छी रे? हाँ? हाँ गे, हम सही कह रहल छियै। रे एना केना जे छै से भोजाइ लऽ कऽ अयतै? देखी, जात बारात सबटा जेतै, सरे कुटुम्ब के सबके नौता देबै, सब हेतै, तब जाके जे छै से आजन बाजन के साथ ने हम बेटा के बियाह करबै रे। तोरा हमरा पर नहीं विश्वास होए ना तो देखिए आबत है तो हमें रास्ता में। आ नहीं रहे हैं, आ चुके हैं। नमस्कार मम्मी जी। रे टुनकी बात है ने, ई कोन जे छै से वेशभूषा में ई की क कइलियन रे? हां, अरे मेरे दुल्हन जी पधारे हैं, मेरे दुल्हन जी पधारे हैं, बिना परछन के आए हैं, मेरे दुल्हन जी पधारे हैं, बिना परछन के आए हैं। अच्छा ललहा बकला तैने, अरे टटीबा तोरा पता छौ? हां, ई जे छै से ई छौरी के कत कहां से उठा के लेने, एकरा हम पुतोह मानबै आ धोचिया के बेटी के? माँ ई छौरी नहीं, ई हमर कनिया है। अच्छा। तोहर पुतोह। रे हमर पुतोह त उ हेतै जे साइज बाज का ठाठ बाट सँ आ जात बारात के साथ जे छै से धूमधाम से तोरा हम बियाह करबो आ तब डोली पर चढ़ के अयतै आ ओकरा जे छै से परछबै आ घर लेबै, उ हमर पुतोह आ हेतै। हम लोग कनिया बन के ए, जैती। चुप चुप, जात बारात ठाठ बाट, हैं? ई कोरोना के काल में, ई लॉकडाउन में तू बारात लके जबी, बैंड बाजा लके जबी, हैं? आ हाँ, जात तो बारात लके जबी। तो डीजे पर हमने नचती ए, है। चुप। ई कोरोना काल में जा है डीजे पे नाचे ला। तऽ से तऽ कहे हमरा सबके कते सपना छलै हैं, बता कहीं के। ए हे हे, अहाँ बता कहीं नहीं कहू। नहीं, बड़ नीक छी अहाँ। देखे छै कनिया, नीचे तो छोरी बनी उठा के कनिया। लिए एली अहाँ। ई बात है जींस वाली छियै। के। हे हे हे, जींस वाली। ये माइको दिला मारे से आगे जींस वाली नहीं है, आजकल के मॉडर्न फैशन वाली हमर कन्या है, स्क्रीन टच वाली। रे मुड़ी मचरा, तू तऽ जे छै से बाप के जे छै से नाम हंसा दलही। लोक सुनते टोला मोहल्ला के तऽ सब हंसबे करते, जते सब जे छै से नमस्कार करै छलै, इज्जत दै छलै, तते जे छै सब हंसबे करते। एकरा हम पुतोह बनेबै धोचिया के बेटी के, जतऽ साल हन ततऽ के दुआई ग, नहीं तऽ हम घर नहीं टपा देबो। जो देखियो तऽ माय हाँ। केहन काम करै माँ, है एना बेटा, नहीं बता कर। कहीं ये हमर कन्या है, ए जी। हमर कहू ना जी। सुनिए ना। का बात है? हमको झाड़ा लगा हुआ है। जी सुनिए ना। अरे का बात है? झाड़ा लगा हुआ है हमको। ओ शिट, तुम का बात करती हो? हाँ, अरे तुमको झाड़ा फिर के ना शादी करना चाहिए था, बड़ी मुसीबत कर दी। भौजी भौजी। है की कहै छियै? कनी इमहर आबियो ना। कथी कहै छी? भौजी, ये भौजी। हे बाजू ना। कोना बाजिए, शरमो लागे हमरा। भौजी भौजी। हे बाजू ना। बाप रे बा, भौजी भड़कल लागे है कर। खैर कोई बात नहीं, मना ले छी। जल्दी बोलिए ना तो। अरे चुप ना, तुम तो मुसीबत खड़ी कर दी, बोलते तो है ना। भौजी भौजी ये हे बाजू ना, की भेल? कहली की, कहली की हमर कनिया है ना, ओकरा झाड़ा लग गेलै हन, कनी फिरा दियौ ना। है जाइ छी। भौजी जा, केकरा की झाड़ा लगा हुआ, हम कैसे जाए? अरे चुप हो ना, तुम बहुत बड़ी मुसीबत खड़ी कर दी। है, की भेला? हमर दुलरुआ भाई, छोटका भाई। है की भेला? किया ओते पल्हेने छ हमरा? बौआ रे। है, बाजा ना, की भेला तोरा? छरपटायल है कन एह एह के तोहर ने। भौजी ना। हाँ, हमरा नहीं, अखन अखन नहीं कह सकै छ भौजी। अरे सुन सुन, ई तोहर भौजी। अरे अखन हम नहीं कहबा भौजी, जब तक मैं आ भौजी नहीं कहता हाँ आई बात के, तब तक हम भौजी नहीं कहबा। अरे ऊ बात नहीं है रे, ई तोहर भौजी के झाड़ा लग गेल है, कनी फिरा दी ना। आबते आबते। ए, चुप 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 चुप, केकरो कहिए कि नहीं, केकरो कहिए कि नहीं। अरे पार्ले जी बिस्कुट खिला देबो, है है, चॉकलेट है, देबो। मर छिया, मर छकिया, है मर मारे छकिया। नहि छै बौआ, तोरा प्यार लाड दुलार करै छी, बुझलियै ना? रे चुनालाल। अरे तो हमरा क्या मारला? चुनालाल। देखी ना मारे हो भैया। ए, के मारै छी हमरा नहीं बेटा जे के? मार, नहीं मार छी। कहलियौ कि नो नो रे नो। चक्का छुआत है ने, जो ने जतऽ से अयली हन ततऽ क लऽ कऽ कहलियौ बकरी के केन खुटा गाड़ि दही ग, जो देखी भेमिया रहल छै, जो हे ठीक हो। चुनालाल। जा। बौआ बौआ की? जाना जल्दी जाना हे, चॉकलेट देबा, बिस्कुट देबा, पार्ले जी देबा। ठीक है, ठीक है, ठीक मैं है। नहीं जाऊंगी इस टीकेधारी के साथ। अरे तुम क्या करती हो, बड़ी मुश्किल से उसको हम मनाए हैं, तुम मन कहते ना नहीं जाएंगे नहीं जाएंगे। मैं नहीं जाऊंगी इसके साथ, ये टीकेधारी अरे है। वो वो उधर घूम जाएगी और तुम झट से घूम के फिर लेना। ठीक है की राजी हाँ जाए? हाँ बउआ, कनी करा दहक, झाड़ा फिरा दहक। ठीक है, लोटा ले जा। अपने बाड़िए में। लोटा ले जा। हाँ। ठीक है। हाँ। जल्दी खोला। खोल दे बुआ, कनी नीक ढंग से फिरा दी है। चिंता नहीं करा। ए जी सुनिए ना। हाँ बोलिए ना। एगो बात कहे। हाँ बोलिए। जींस पहन के झाड़ा करिएगा। आजकल का मॉडल जमाना है, जींस नहीं पहनेंगे तो क्या पहनेंगे? अरे इसी पर तो एगो गाना है। क्या गाए हम सुना दे? सुनाइए। सुने? हाँ सुने, बहुत अच्छा है, चलिए ना जल्दी। जींस छोड़ के आप सलवार पहनिए, साड़ी पहनिए, लेकिन जींस नहीं पहनिए। हम जींस ही पहनेंगे, कोई दिक्कत है आपको? अरे झगड़ा हो जाएगा ना। होने दीजिए, हो जाएगा। गांव में घूमिएगा तो झगड़ा हो जाएगा। चलिए आपको लेकिन झाड़ा फिरवा देते हैं। इधर जाइएगा, हमको थोड़ी पता है। यही बस मिट्टी में चलते हैं, पिछवाड़ा वाला में चलिए, पिछवाड़ा में चलिए। अहाँ बैठल रहथिन इहे पर, देखलियै छोटका के लऽ गेलै उन्नी। के छोटका के लऽ गेलै? कनिया जे आयल अहाँके पुतोह लबकी जींस वाली, हुनका दिया कहै छियै झाड़ा फिरबाबै ला लऽ गेल लोटा में पानी लेके ओहो। बाप रो बाप, आइ तऽ झाड़ा फिरबाबै ला लऽ गेल, देखबै ने कल साड़ी साया सब खिचबैते। कोन कोन करम जे छै से हमरा सुनय पड़ैया, सबके जड़ जे छै से ई मुड़ी बचरा छै। हाँ हमरा कतऽ मन लगे मोबाइल टिपी टिपी करै छै, मोबाइल चकटवा तैने। हाँ चलिए। अरे तोरा हमे एक बेर कहै छु, जतऽ से अनली हन आ छोड़िया के कोन फतुरनी के ततऽ के दही दो। मैं तोरा नहीं पता छौ। अरे कथी पता रहतै हमरा रे? हाँ? ओकरा बाप के दू दू गो ईंटा के भट्टी चले छै आ ओकर my दू दू गो सैं लऽ के रहै छै। गे my गे my, ई कथी छोरा बाजि रहल छै? हाँ जब ओकर माइये दू दू गो सैं लऽ के रहै छै तें ने अबिते अयलै हन आ तुरंत जे छै से फेर हमरा छोटको बेटा के लऽ गेलै फुसला के ओने। आँय तऽ ओकर बेटियो ओहने हेतै, दूगो ने सतभत्री हेतै। सतभत्री सतभत्री नहीं कही है, ओकर एके गो भतार है, वो हम छियै। रे चकठवा तैने तू की जाना गली? हाँ तोरा पता छौ बेटा, जकर my जे छै से ओहि कैदा के रहै छै तकर बेटियो जे छै से ओहि कैदा के रहै छै, बुझलिही? माथा सही कऽ के बात कर हमरा सँ। गे तोरा साथ में रहतो तो तोरे जैसा बन जतो गे। कान खोल के सुन ले छोड़बा, अपना जीता जिंदगी कहियो ओकरा हम पुतोहु स्वीकार नहीं करबै, आ ने घर में लेबो आ ने रह देबो। आइए जी आइए आइए, कोनो चीज का तकलीफ हुआ? नहीं कोई तकलीफ नहीं हुआ। नहीं नहीं नहीं, लेकिन आप मुझे पहले मिल जाते तो हम आपसे ही शादी कर लेते, नहीं इससे नहीं ना करते। ई क्या बात कर रही हो? क्या बात, सही बात तो कर रहे हैं आप। अरे सुनिए ना जी, क्यों कर लिया ये बनरा से शादी? हाँ, आप हमसे पहले शादी मिले करना नहीं। चाहिए ना। आप मिले नहीं पहले। रे एनिया की बोलूं कतऽ गेली रे छोरा बिना हमरा पूछल? हाँ जाय चलिए खिसियाइए। झाड़ा फिरवाबे। झाड़ा फिरवाबे ला रे तुन की बतैने अबिते अबिते अइले हन, एकर my छै दूगो सै वाली, तऽ इहो जे छै से अपनाबऽ लगलै अखनी सँ जे हमरो दूगो सै रहै। अबिते अइले हन अखन तोरा लग रहनी करै ला, फेर काल्हि कहतौ हमरा गोर दबाबै ला, फेर परसू कहतौ हमर साड़ी खींचै ला। रे, एगो बात कहियौ, अखन की कहलकै से तोरा पता हो? कथी? की कहै छलै, पहले आप नहीं मिले नहीं तो आपसे शादी कर लेते। गे my गे my, जै बात के डर रहै से तुरंत यही बात मिलऽ लगलै। रे सुन की बा, एने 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 तो मुंह पकड़ के कान पकड़ के दाबि देबौ। एहन बेटा से बिना बेटे रहम, नी वंशे रहम नी पुत्र रहम, लेकिन तोरा सनक बेटा हमरा नहीं चाही। तू बेटा भऽ के जन्म लेके बेथा भऽ के रे टुनकी बा। हाँ माय सुनथिन ने नी, घर से निकाल देथिन दुनू के। बहुत शिकार कर ली ना। हम स्वीकार कर लेबै। हाँ। हाँ पुतोह बनेबै हमनिका। अहाँके पुतहु नहि, अहाँके दियादनी होत। यार हमर दियादनी धोछी के बेटी। तोरा कोई जे छै से नहि भेटलो। गाली क्यों दे रहे हैं आप हमको? हैं? गायरे ने अखन पढ़लियो, अखन तऽ मुंह के जे छै से नक्शा बदलि देबो गे धछिया के बेटी। आप जानते नहीं जतऽ से- हमको। कथी? माय किया एते मुंह लगबै छियै? हाय मुंह नहि के कारण फट से। जतऽ से अयली हन ततऽ चलि जो। रे, सुन, जतऽ से आनली हन एहि छौड़ी के ततऽ लऽ कऽ दही गऽ, नहि तऽ चार साल टहलि लेबौ। जो जो, जतऽ से लैली हन ततऽ के पहुँचा कऽ तकर बाद अइहे। जो। मैं मैं रह दिन है। हाय सही तऽ कहि ले जाइए। नहि रहबो, जो जो। ना, धछिया सुन, के सुन, बेटी सुन। के, ई दुसैया वाली के बेटी। मैं मैं के का रह दिन। मुड़ी मछुरा जई में की मारबो लाइ। जाना। मैं गोर लागे छे, रह दिन रह हे, दिन। ए, इधर आओ ना। दो के एकरा आई हो। ए, चुप कर ना। अब के अब के हमरा कलक झाड़ा फिराबै ला। दुसैया वाली के बेटी, तोरा और कुछ जैसे फर्जत बाकी छौ? हम यहीं रहेंगे, नहीं जाएंगे। यहाँ रहबी? किया रहबै यहाँ? यहीं रहेंगे। अहाँके बाप के तिकी धारल है। अरे किया तुम रहबै? चुप जाउ करो, यहाँ तुम से। कहाँ बोलती हो? हम माँ को समझा रहे हैं ना। माँ के तऽ मैं के मैं के तऽ ठेल के भगा, ठेल के भगा अगर ना। तोहर हम मैं रहियो रहे तो तू हर चीज बिना हमरा से बिना पूछल करती रहे, पूछ का करती रहे, बिना पूछल तू हमरा के ना जो कोई my बाप my बेटा के कोई रिश्ता नहीं। जल्दी जो। जो। जा साला कहीं के हैं, देखक त खेलक अपना ओतऽ जाके हैं आ झाड़ा फिरै ला आयल हमरा घर पर हैं। मम्मी गे मम्मी। क्या की भेलो बेटी गे? हमरा देख न, मार के भगा देलको हमर ससुराल से। आय? हमर ससुराल से मार के भगा देलको हमरा। के मारलक हौ? ओकर नाम कह। हैया एकरे माय भगेलको, आकर भौजाई सब। उ धोथिया के तऽ हम जे जैसी के तैसी कऽ देबै। आय, ई मजाल जे हमर बेटी के घर में नहीं रहे दे। गारि दै छलो तोरा, दुनिया के गंदा गंदा गारि सब दै छलो। हमरा मार मार के धक्का मार के भगेलको हमरा घर से। हमरा गाड़ी पड़ै छलै? हाँ, गारि दै छलो तोरा। कोन गाड़ी, जल्दी बता दे। कहै छलै तोहर माय दू दू गो साय रखने छौ, एना करै छौ, एना करै छौ, जकर बेटी एहन माय ओहन छै तऽ बेटी केहन होतै, से सब गारि दै छलो दुनिया के। कोन गाड़ी पढ़ै है? कहै छलो कि तोहर माय दू दू गो साय रखने छौ, से सब वाला गारि दै छलो तऽ। बाप रे बाप। हाँ, खूब गंदा गंदा बात सब बजै छलो तोरा बारे में। ये तैला ओकरा कहला छछना फटे है गे। आय गे, राखब ना? आय गे, राखब हम दू दू बसैया, भैया दही लंगैया बेच गे। राखब हम दू दू बसैया, भैया दही लंगैया बेच गे। ये सबके बस के बात नहीं दू बसैया के डील कऽ लेतै, लेकिन हम जे है दू दू बसैया के डील करै छियै आ तेसरो भऽ जेतै ओकरो हम जे रख लेबै। माय बुझलियै के कि नहि? कखन एबी तू? आबे दे, आ रहल ये वहाँ। तोरा देह पर खर्च आबि जेतौ, घर में आगि लगा देबै हम। ठीक छौ, राखियौ। तोप से उड़ा देबै ओकरा घर के। ठीक छौ, आ जल्दी, हम राखै छियौ। ठीक है, रख रख, हम आ रहलियै वहाँ। ठीक। बेटी ये बेटी के आ गेल? देखिए ये भौजी के है ये। हाँ। नेहा है, देखिए के दिन मौगी आलो अंगना में। के अइले? मम्मी, ई सब मिलकर हमरा एते गाली देलको, तोरो गाली देलको और हमरा भगा देलको चला घर से। किसकी मजाल है जो छेड़े दिलेर को, गली में घेर लेते हैं कुत्ते भी शेर को। ने तोरा गाइरो दै छलो, कहै छलो दू दू गो साई तोर माय रखने छौ। गाड़ी दै छला? गारि दै छलो। कोन गाड़ी, कोन गाड़ी? इहो तो कहै छलो तोर माय दू दू गो साई रखने छौ। कोन मौगी कहलको ई बात के? हैया इहे कहलको। या राखब हम हूँ दू दू गसैया, चूल्ही में मुड़ी झरकाए देबो। राखब हम हूँ दू दू गसैया, चूल्ही में मुड़ी झरकाए देबो। जलही किया हमरा बेटी के दुखवा, तोरे ये हम गरियाए देबो। देलही किया हमर बेटी के दुखवा, आई तोरा गरियाए देबो। चुप ने के धोछिया के बेटी, दुसैया वाली, किया ने गरियेबो? तोहर बेटी आ तू my बेटी मिल के तऽ नून तेल पढ़ा के हमरा बेटा के खिया देले आ मौत हरण कऽ के आ तब जे छै से देखी तऽ ई जींस पैंट वाली से हमरा बेटी के बेटा के बियाह कऽ देले। आँय, हमरा सबके खानदान में एना आयल हन वेशभूषा, देखी तऽ एगो पुतहु और छै कि नहि गे धोछिया? ये तोहर बेटा हमरा बेटी के मांग में सिंदूर लऽ कऽ आयल है के सिंदूर दऽ कऽ। गे मती ओकर हरण केलियै हन आँय? तब सिंदूर देलकै की देलकौ, लेकिन हम किछु नहि जानै छियौ। तू जाहि सिंदूर गाड़ी दैत से कला में अयले हम थोड़बे देखलियै। अरे तुम क्या जानो, एक चुटकी सिंदूर का कीमत क्या होता है हैं? जाहिल जाहिल ना नहि छियै समझ इडियट हाय मुँह सम्हारि कऽ हमरा गारि दे जाहिल डार्लिंग नहि छियै कहीं के गमार नहि छियै हमरे नाम हाँ। छै ललमुनिया केहन सासा हो? आ ललमुनिया जे छै से एकदम केहन केहन के बेंट बजा देलकै हन आ ई जींस पैंट वाली के जे छै से हम पुतहु कखनो ने गे स्वीकार माय करै गे माय ये बड़ बदमाश है कन चुप नहीं चुप मुंह लगा ही ना तू तऽ चुप्पे रह एको बेर बजले तऽ थुथना हम फुला देबो चल एने अरे क्या है तुम्हारा ये औकात ये टूटी झोपड़ी हम्म? अरे ख्वाब नहीं देखता कि हमारी बेटी से तुम्हारा बेटा पे शादी कर लेता बुझी कि नहीं बुझी गे धोछिया लेकिन अहाँ के बेटा हमरा बेटी से प्यार कऽ लेलकै ताहि दुआरे मजबूर भऽ कऽ बेटी के शौक के दुआरे हम जे ई शादी कऽ देलियै आँय? गे तें तू मजबूर होके कैली हन ना तोहर कोन गारंटी छौ तू दूगो सैं रखने छी आ अबिते अबिते अयलो हन आ तोहर बेटी अब हमरा घर में कै गो सैं रखते कै गो नहि तेकरे हम कुकर्मी के हम जे पुतहु स्वीकार ताहि करबै दुआरे छतना फटै हौ दू दू गो सैं रखै ताहि दुआरे है हमरा या केना सब मौगी जे मर्दावा दू दू गो नहि रख सकै है आ सैं के डील नहि कऽ सकै लेकिन हम एगो शख्स छियै जे दू दू गो मर्दावा के जे रखने छियै रख। अपना बस में एगो है भट्ठा मालिक एगो है गैस एजेंसी वाला हाँ ओहिना हाँ। दस दस गो सैं रख रे चल रे छोरा जाय धोछिया के बेटी एने सुन जाय गाड़ी से तू अइली हन हे हम बैसल छियै गै जय एने टटली बात एने जय गाड़ी से अइले हन तही गाड़ी पर लऽ कऽ जैसे चलि जो अपने बेटी के किन्नो नहीं जाएगा मेरा बेटी किया नहीं जेतै इस घर की पुतहु बन के रहेगी आई घर बुझा के कि नहीं पुतहु? आ कोई हमारे बेटी के ऊपर आंच लगाएगी हाथ काट के उसको मैं फेंक दूंगी गाछी में अच्छा गे माय कथी ला पंगा लै छै एकरा से रे बुढ़ी ये बच्चा बहुत तोरा क्रिमिनल तोरा खातिर हम एक दिन गैर फजिया सुनै छै ने एने हां नहीं त ई जे छै से कत कहाँ के कुत्ता चटनी के बेटी कुत्ता चटनी के बहू क्या धोचिया क्या निराशी क्या निमछान ए हमरा माय के न गारि दियौ अहाँ ए चुपचाप रह रे चुपचाप रह नहीं तो मुंह हम फुला दो मार तब राख से अरे नहीं बाजने नहीं बाजने एते किया न बाजिए किया न बाजिए हाँ ओकरा जींस वाली बेटी के झाड़ा हम फिरा के आनि देलियै अखन बाजैत काल में हमरा कथक नहीं बाजे ने हाँ खामोश अहाँ सब चुप रहू चुप रहू अखनी अहाँके हम सबक सिखा रहली हन कथी हम सबक? अखनी हवलदार पोपो के फॉर कर रहली हन कियाकि उ हमर वही बॉयफ्रेंड है हवलदार रे बउआ गई मैं गई गई फोन बंद करवाओ ना एकरा गे हेलो हाँ हेलो I love you हवलदार पोपो जी अरे का रे चटनी दो दिन से भइल बा थाना में खटनी काहे नहीं आती है रे देखो हवलदार साहब अखन हम मुसीबत में छी हमर जे है बेटी के बहुत दुख दऽ रहल हन ओकर साउस बुझलियै नाम बताओ ना बंद खाली करवाने कुर्सी खा गए। का कीमत देंगे हम। ओकर नाम है I love you Kumari I love you Kumari हाँ हाँ अच्छा खेसरा नंबर कितना है रे रकबा भेलै 7 डिसमिल 355 ओके ओके हाँ हम अभी झगड़ा कुत्ता लेके आते हैं झबरा कुत्ता एक गाड़ी भेज दियो आ एक गाड़ी जाए ब्लैक कमांडर अरे सबको भर जिंदगी थाना में सड़ाएंगे ठीक है तेहन काका सबके दफा लगाइयो जे याद रहतै ओकरा गे फोन पर रोकबा न गई नहीं आबै ला कहीं ना समधी केकरा जे छै से समधिनी अहाँ फोन करै छलियै अपना तऽ दुनू गोटा बहिन भेलियै आ बहिन भेलियै तऽ बुझियौ समधिनी समधिनी तऽ बहिने ने होइ छै अहाँके नहि पता है रे ई सब कानून के लोक सब जे है हमरा लग उठै है या बैठै है जा रोज डेली घर पर आकर चाय पियै है आय सब- हमरा से पंगा अपना साउस के कहक ना खानदान के कदम नंगा कहक ना नहीं बजते मम्मी जी मम्मी जी नहीं बाजू एते गोर लागे छी I hate you don't touch me mummy ji नहीं पहले बाजू। मैं के समझा लो उसके बाद हमसे बात करना समझी ने ना की भे गेलै हमर तऽ दियादनी छै ना हाँ। चलू दियादनी हमर भौजी है हमर भौजी ई हमर जे भौजी छै ने से समधिनी की कहूँ देखियौ ई हमर पुतहुए नहि भेलै बेटी सब बढ़ि कऽ जे छै से मानबै लक्ष्मीनिया हमर पुतहु भेलै आ तब केनी अहाँ सब मजाक करऽ लगलियै तब अहाँ सीरियस एहि बातके लऽ लेलियै हे मम्मी जी हे हे जे मम्मी जी। थाना पर फोन केलिए ओकरा मना कऽ देबै कहबै नहि आबै ला हाँ नहि कतौ हम भागे हरगिज नहीं बौआ हरगिज हमने मना कर सकै छी हे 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 गोर लगै छी मम्मी जी मम्मी जी जितना हमरा बेटी के दुख दिया है उसका बदला मैं लेके रहूंगी, लेके मम्मी रहूंगी, जी लेके अब कोई रहूंगी। दुख नहीं नहीं, होता आब कोनो दुख कनि फोन करियो ने हुनका, कहियो हुनका कोन जरूरत छनि जे अयथिन हवलदार साहब। हमरा एहन गाड़ी या दू दू सै गो, दू दू गो सै रखने छै। ओनाही गलती होइ छै। भऽ गेलै, गलती भऽ गेलै। समधिनी में समधिनी तऽ दुइये गो सियाने के कतेक रंग के लोक के मजाक चलै छै, हम सब देखिए नहीं रहे हमरा माय के पुतोह करे। के लऽ के जो घर, घर लऽ के चल। नहीं नहीं, फोन से के मना दे, मना कऽ देतै अपन। अच्छा करवा दै छै, मना करवा दै हरगिज छै नहीं। मम्मी। अबे दियौ, जब हाथ में हाथ करी लगेते ना यहाँ के आ जेल में जाकर चक्की पीसब तब पता लगतै। नहीं, नहीं, चलू ना मम्मी। समधिनी के मना कर, गई मना कर। तू लऽ के जो ना गई पुतोह चलो के। माँ, छोड़ ना के मना हम किनो नहीं कर हम मना सकता करवा है। दै छै, चलो घर में चलो, चलो चलो। मम्मी जी चल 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 चल। तो ठीक है, अब हमरा बेटी के कोनो तरह के दिक्कत नहीं होय के चाही। मम्मी जी कोई दिक्कत नहीं हेतै आब, कोई दिक्कत नहीं हेतै। बुझलहुँ? चल ना गई, चल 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 भौजी चल। जाओ, हम थाना के रोकवा देबै। हाँ हाँ जाओ। मैं गुलाबी हूँ मगर सुबह शाम संवरती हूँ, आप दर्शकों के लिए न जाने मैं क्या क्या करती हूँ। अरे कमेंट तो बनता है, लाइक भी बनता है, सब्सक्राइब भी बनता है। I love you Raja. I love you too. Love you. अरे रे रे रे, जाय कत छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन, तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै।